जगदम्ब अहीं अवलम्ब हमर। हे माय अहाँ बिनु आस ककर। जगदम्ब अहीं अवलम्ब हमर। जँ माय अहाँ दुख नहि सुनबै। तऽ जाय कहू ककरा कहबै। देखू पुत्र अहीँके बनल टूगर। हे माय अहाँ बिनु आस ककर। जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब एकटा श्रृंखला शुरू करैत छी जे मिथिलामे मैथिली कते बाँचल छै, ताहिमे अलग अलग स्कूल अलग अलग क्षेत्रमे जा रहल छी आओर कोशिश कऽ रहल छी देखबाक जे हमर मिथिला क्षेत्रमे मैथिली कतऽ कतऽ बाँचल अछि। ताहिमे हमरा सब एखन उच्च माध्यमिक विद्यालय सुखेतमे छी, झंझारपुरमे, आओर एतऽसँ एकटा वीडियो वायरल भेल रहै, सिया सुकुमारी मिथिला के दुलारी, एकटा संगीत शिक्षिका जे छै बबली मैम, ओ गेने रहथि आओर हमसभ हुनका खोजैत एतऽ पहुँच गेलहुँ। चूँकि झंझारपुर आयले रही तऽ सोचलहुँ जे ओहि मैमसँ किया नहि बात कयल जाय, किया नहि जानल जाय जे। आओर सबसँ बड़का बात छै जखन मिथिलाके संस्कृतिके बात करै छियै तऽ संगीतके एकटा बहुत पुरान सम्बन्ध छै ओहिसँ, कियाकि हमर सबके संस्कृतिमे मिथिलामे छोट छोट काज गीतनादसँ जुड़ल छै, हर चीज जे छै से गीतनादसँ जुड़ल छै। तऽ किया नहि हमरा सब मैमसँ बात करी। मैम, सबसँ पहिले तऽ अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ विद्यालयमे एतेक सुन्दरसँ जे गाना गेलियै आओर स्टूडेंट सब एते नीकसँ सुनि रहल छलथि, ओ वीडियो अहाँके बहुत वायरल भेलै। धन्यवाद मैम। सबसँ पहिले तऽ हम समस्त मिथिलावासीके प्रणाम करैत छियनि आओर सङ्ग सङ्ग मतलब ई जे हमरा एतेक प्यार देलथि, एतेक आशीर्वाद अपन देलथि, एहि वीडियो हमर वायरल भेल, एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। अहाँसभ एतय एलहुँ ओहोके लेल अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। आओर एकटा चीज आओर कहऽ चाहब, चूँकि ई बात होइ छै जे अहाँ नेगेटिव बनबियौ तऽ लोक बड़ देखै छै, एहन बात नहि छै। पॉजिटिव चीजके, जे नीक चीज छै, सकारात्मक चीज छै, ओकरो लोक देखै छै। बस अहाँमे ओ क्षमता हेबाक चाही जे अहाँ ओहि सकारात्मक चीजके खोजि कऽ निकालियौ जे कतऽ ओहन तरहक काज भऽ रहल छै जे चीजके प्रगति दिशामे लऽ जेतै, नहि कि बदनामीके दिशामे लऽ जेतै। मिथिलामे या बिहारमे सिर्फ नेगेटिवे नहि छै, बहुत चीज छै जे पॉजिटिव छै, तकरा खोजि कऽ निकालबाक जरूरी छै। तऽ मैमसँ आओर बात आगू करै छी, कियाकि सङ्गीतसँ छथि तऽ सङ्गीतमे की केना छै आओर सङ्गीतके केना आगू बढ़ायल जेतै एतुका क्षेत्रमे आओर छात्र या छात्रा सबके केना एकरमे इंटरेस्ट। देखियौ, सबसँ पहिले तऽ मतलब पहिलेके जेना हालत छलै तऽ बहुत बेकार छलै। टीचर नहि छलखिन हेँ, बच्चा सबके कोनो तरहक किछो नहि भेटै छलैए तऽ नहि सीख पबै छलखिन हेँ। आब बी पी एस सी के बहालीके थ्रूसँ बहुत बढ़िआँ बढ़िआँ टीचर सब, मतलब सङ्गीते टा नहि, अदर सब्जेक्ट आओर सब्जेक्ट सबके बहुत बढ़िआँ टीचर सब एलखिन हेँ। तऽ बच्चा सबके ई नहि बुझबै हम जे मतलब ई इसकुलके बच्चा छथिन या दोसरके बच्चा छथिन, हिनका सबके अपन बच्चा बुझिकऽ से हमसब चाहै छियै जे हिनका सबके ओहि जे जे कलामे छथि निपुण या फिर नहि अबै छनि तऽ ओ हुनका ओहिके लेल हुनका अग्रसर कयल जाय, आगाँ बढ़ायल जाय। तऽ हमर सबके इएह अथी अछि जे हमसब एतेक आगाँ हिनका सबके बढ़ाबियनि। जरूरियो छै। आओर हमरा सब इंटरव्यूके आगू बढ़बै छी, ओहिमे सबसँ पहिले हमरा सब गोसाउनिके पूजा करै छी। गोसाउनिक पूजा आओर भगवतीके वन्दनाके बिना कोनो चीज जे छै से शुरू नहि होइ छै मिथिलामे, कोनो शुभ काज हुए किछु हुए। तऽ हम चाहब जे दू लाइन भगवतीके गानाके गुनगुनाबैत जे छै से आगू हमसब काज करी। जय जय भैरवी असुर भयाउनी, पशुपति भामिनी माया। सहज सुमति बर दिय हे गोसाउनी अनुगत गत तुअ पाया जय जय भैरवी असुर भयाउनी। बहुत सुन्दर मैम। सबसँ आओर आगू बढ़ऽसँ पहिले पूछऽ चाहब जे एतुका छात्र सबमे या छात्रा सबमे कतेक रुझान देखना जा रहल छै सङ्गीतके लऽ कऽ? मैम बहुत बेसी सबके जेना छनि कि जे हम सीखी तऽ हम सीखी, मतलब देखै छियनि जे बहुत मोन लगै छनि आओर मोन हमरा तऽ कते दिन हम तऽ 18सँ ज्वाइन केलहुँ हेँ, लेकिन ओहिमे देख रहल छियनि कि बच्चा सब दौड़ दौड़ कऽ जाइ छथि बजबै लए कि मैम हमर क्लास चलू, मैम हमर क्लास चलू। तऽ देख रहल छियनि कि बहुत छनि सङ्गीतके रुझान छै बच्चा, बहुत रुझान, बहुत रुझान छनि। सीताके धरती छियनि आओर एतऽ लागैत अछि कि अगर एतुका बात करी आओर सीता नहि आबै तऽ ई भइए नहि सकै छै। तऽ अहाँके ओ गाना जे सिया सुकुमारी मिथिलाके दुलारी, चाहब जे ओकरो कनि गुनगुनबियौ। ठीक छै मैम। सिया सुकुमारी मिथिला के दुलारी, सिया सुकुमारी मिथिला के दुलारी, पाहुन हमर रघुबर धनुधारी, पाहुन हमर रघुबर धनुधारी। चारू दुलाहा दशरथ केर नन्दन, चारू दुलाहा दशरथ केर नन्दन, अद्भुत रूप निहारी, भेल मगन मन सब नर नारी, पाहुन हमर रघुबर धनुधारी, पाहुन हमर रघुबर धनुधारी। हमरा लगैत अछि अहाँ सन स्वरवला अगर मैम वाली अगर मैम रहथिन तऽ कोनो छात्र या छात्राके एहिमे रुचि आबि जेतै। आओर हम रहितहुँ अहाँके क्लासमे तऽ हमहूँ सङ्गीत सीखऽ लगितहुँ। अहाँके कनि परिचय जानऽ चाहब जे कतऽ अहाँके नैहर सासुर कतऽ? हमर नैहर भेल ठाढ़ी मैम, अन्द्रा ठाढ़ी, आओर सासुर भेल नवानी बिस्टौल, बिस्टौल अछि सासुर। हँ। तऽ मिथिलाके जे संस्कृति छै तकरा कल्चर जे कल्चर छै तकरा ई सङ्गीत सङ्गे केना जोड़ल जा सकैए? की अहाँ सब सोचै छियै जे एहि बच्चा सबके केना ओहि तरफ लऽ जायल जेतै? जे चीज हरा रहल छै मिथिलासँ, जे संस्कृतिके लोक बिसरि रहल छथि, तकरा केना वापस आनल जेतै? एहिके लेल हम की कहू, एहिके लेल जतेक हमसभ जतेक सहयोग देबनि ततेक हुनकर गार्जियनके आओर होइ छै कि नहि। कतेक बच्चा गाबऽ चाहै छथिन, सीखऽ चाहै छथिन, लेकिन हुनकर गार्जियन कहै छनि नहि, अहाँ दोसर सब्जेक्ट लिअ, अहाँ मैथ लिअ, अहाँ साइंस लिअ। ई ओ नहि बुझि पाबै छथिन हुनकर गार्जियन कि जे हमर बच्चा मतलब सङ्गीतमे आगाँ बढ़ि सकैए। तऽ हम चाहबनि कि जतेक माता पिता छथिन ओ विशेष रूपसँ अपन बच्चा सबके सहयोग देथिन, तहने हमहूँ सब किछु कऽ सकै छियै। जाबे तक ओ सब सहयोग नहि देथिन ताबे तक हमहूँ सब बच्चाके आगाँ नहि लऽ जा सकै छी। आओर हम ई जहाँ तक बुझै छियै कि अगर सब देथिन सहयोग तऽ बच्चा सब बहुत आगाँ बढ़थिन आ एहिसँ जुड़ि जेथिन बहुत बढ़िआँसँ। खासकर जिनकामे रुचि छनि सङ्गीतके लऽ कऽ ओ सब तऽ ई काज करिए सकै छथि, आगू बढ़िए सकै छथि सङ्गीतके। कऽ सकै छथि, लेकिन सपोर्ट सहयोग माय बापके भेटनाइ जरूरी रहै छै ने बच्चाके। अगर माँ बापके सहयोग नहि भेटतनि तऽ बच्चा केना आगाँ बढ़थिन? तऽ ओहिके लेल तऽ सपोर्ट भेटबाक चाही बच्चाके। अभिभावकके सेहो एहिमे रुचि रहबाक चाही जे हमर बच्चामे जे टैलेंट अछि या जाहिमे ओकर रुचि छै ताहिमे ओकरा आगू बढ़बियै। हम सभ अभिभावकसँ इएह निवेदन करबनि जे अगर अहाँके बच्चाके सङ्गीतमे अगर रुचि अछि तऽ ओकरा मतलब ओकर मोनके नहि मारियौ, ओकरा करऽ दियौ। एहि दुआरे अहाँ कहबै ओकरा मैथ राखि लिअ, साइंस राखि लिअ, तऽ ओहिमे ओ आगाँ नहि बढ़ि पेतथि। तऽ हम इएह रिक्वेस्ट करबनि, इएह निवेदन करबनि जे ओ अपन बच्चाके सङ्गीते तरफ लऽ जाथि। आओर बहुत बढ़िआँ टीचरसभ एलखिन हेँ म्यूजिकके, तऽ सङ्गीत शिक्षिकासभ, तऽ ओ बढ़िआँसँ ओ बच्चा सभके सिखा सकथिन आओर बच्चोसभ सिखथिन। एकटा आओर अनुरोध करब जे मिथिलाके वर्णन अगर आबैत हुए तऽ ओ गीत अगर आबैत हुए तऽ सेहो गबियै, गुनगुनबियै आओर बच्चा सब सेहो गाबैत। स्वर्गसँ सुन्दर मिथिला धाम, माण्डन अयाची राजा जनक के धाम। जाहिठाम उगना बनला महादेव, विद्यापति के गाम यौ, स्वर्गसँ सुन्दर मिथिला धाम, माण्डन अयाची राजा जनक के गाम। बहुत बहुत बढ़िया मैम। संगीत ले कते साधना चाही? मैम, बहुत बेसी। ई मतलब हमरा जेना बुझाइए कि मतलब जाबे तक अहाँ जीबू ताबे तक एकर साधना करू। ई एहन चीज, एकटा एहन सागर छै अथाह जे ई भरै नहि छै कहियो। एहिमे जतेक अहाँ मतलब रियाज करबै, जतेक एकरा साध मतलब साधबै, ततेक ई सधायत आओर एहिमे अहाँ आओर अहाँके बहुत बेसी एहिमे आगाँ अहाँ बढ़ब अपन साधनासँ। जखन हमसभ ऑन कैमरा नहि छलहुँ तऽ अपने कहलियै जे अहाँ किछु किछु अपनेहो लिखै छियै, तऽ हम चाहब जे अपन लिखल किछु सेहो अहाँ गुनगुनबियौ। झूठ ने सच हम कहै छी सजना, झूठ ने सच हम कहै छी सजना, संग प्रियतम, संग प्रियतम, संग प्रियतम रहब अहिना, संग प्रियतम रहब अहिना। बहुत सुन्दर मैम। बियाह दानके एखन समय चलि रहल छै, लगन पाती छै, तऽ ओहिसँ अगर ओहिके किछु गुनगुना दियै या अपने किछु लिखने होइए ओहिपर तऽ हम चाहब। दहेज प्रथा पर लिखने। जी, जरूर करब। दहेज प्रथा पर लिखने छियै। सुनू यौ बरागत हमर थिक प्रणाम, सुनू यौ बरागत हमर थिक प्रणाम, तिलक के हटाउ एहि मिथिलासँ नाम, सुनू यौ बरागत। बहुत सुन्दर लिखने छियै अहाँ, आओर हमरा लागैत अछि कि जतेक सङ्गीतके शिक्षिका या शिक्षक छथि, हुनका सबके एहि तरहे अपन स्कूलमे, विद्यालयमे छात्र छात्रा सबके अगर ओ गेथिन या फेर एहि तरह अट्रैक्ट करथिन आओर अपना ई चीजके क्लास होइ, तऽ कोनो छात्र या छात्रा हमरा नहि लागैत अछि कि सङ्गीतमे हुनका रुचि नहि रहतनि। आओर सङ्गीत एकटा एहन विषय छियै जकर संस्कृतिसँ बहुत बड़का सम्बन्ध छै। चाहब मैम कि चलैत चलैत हमरा सब एकटा बाबाके नचारी सेहो सुनैत जाय। जरूर मैम। कतऽ छै उगना, कतऽ छै उगना, तू छोड़ि किया गेल, मधुर मधुर डमरू तू फेरसँ बजा दे, मधुर मधुर डमरू तू फेरसँ बजा दे। तोरा लए उगना घर हम छोड़लहुँ, कोन कोन रोन बोनक पात हम तोड़लहुँ, एक बेर दर्शन दए जियरा जुड़ा दे, मधुर मधुर डमरू तू फेरसँ बजा दे, मधुर मधुर डमरू तू फेरसँ बजा दे। अगर अहाँके आओर किछु कहबाक हुए या अपना बारेमे या अपन परिवारके बारेमे, तऽ हम जरूर सुनऽ चाहब। हम इएह कहब जे मतलब बिना मतलब माता पिताके सहयोग या फिर हुनकर सबके एहिमे बहुत हाथ रहै छनि। कोनो भी केओ आगाँ बढ़ै छथि तऽ ओहिमे केओ ने केओ रहै छथिन सपोर्ट करैवला। तऽ ओहिमे वएह कहबनि हम जे हमर माता पिताके एहिमे बहुत सहयोग छनि जे हमरा एतऽ तक मतलब अनलथि। आओर अपनो हम बहुत, हमर जीवन बहुत संघर्षपूर्ण रहल। आओर एतऽसँ हम मतलब जाबे तक हम अपन जे हम ई पढ़ाइ पूरा केलहुँ सङ्गीतके, से हम दिल्लीमे रहै छलहुँ ओहिसँ पहिले, तऽ ओतऽ जाकऽ हम अपन पूरा सङ्गीतके जे ओतऽ पढ़ाइ छै से हम दिल्लीसँ अपन खत्म केने छी। तऽ एतौ हमरा हिसाबसँ मैम कि एहन कोनो ट्रेनिंग स्कूल या सङ्गीतके लऽ कऽ किछु एहन जरूर हेबाक चाही जे लोकके, एतुका बच्चा सबके बाहर नहि जाय पड़ै, एतऽ अपन धरतीपर, अपन जगहपर एहि तरहक ट्रेनिंग भेटै जे लोक एतऽ नीकसँ नीक सङ्गीत सीख सकै। तऽ एकर बारेमे की सोचै छी? देखियौ, एतय नहि भेटै छै तैँ लोक कतहु बाहर जाइ छै। अगर एतय भेटतै तऽ लोक नहि जेतै। एहिके लेल हमरे एहन एहन जति मतलब आओर छथिन जे सिखबै छथिन सङ्गीत, ओ हुनका छनि जे अपन ओ सब अपन प्रचार प्रसार करथुन तऽ बच्चा सबके पता चलतै, अभिभावक सबके, तखने ओ ओतऽ तक पहुँच पेथिन। तऽ ओ बाहर किया जेथिन? अगर हुनका सब किछु भेट जेतनि सिखै लए एतहिये तऽ ओ बाहर नहि जेथिन। तऽ इएह हम कहऽ चाहब। तऽ एहि श्रृंखलामे हमरा सब दोसर एपिसोडसँ ई शुरू केलहुँ जे जे बच्चा मैथिली बाजै, जे एपिसोड हेतै ओहिमे जे बच्चा सबसँ नीक करतथि, 1 नम्बर, 2 नम्बर आओर तेसर नम्बर पर, हुनका सबके मैथिलीके एकटा पोथी देबनि। आओर एतऽ बात बच्चाके नहि छै, एतऽ शिक्षिकाके छनि, तऽ हम हिनका की दऽ सकै छियनि, मुदा तैयो ई पोथी मैमके हमसब दऽ रहल छियनि। अगिन नाम छै एहि पोथीके, जे मैथिल प्रशान्त द्वारा बाल उपन्यास छै, लिखल गेल अछि। हिनका हम दऽ रहल छियनि आओर हम अहाँसँ आशीर्वादे टा माँगि सकै छी, हम तऽ अहाँके दऽ किछु नहि सकै छी। लेकिन ई जरूर कहब, जतेक आओर विद्यालय होइ जे ई एपिसोड देखब, कोशिश करब जे अपना अपना जगह पर हमसब बहुत किछु नहि कऽ सकै छियै। ई सोच जे हमर एकटा केलासँ की हेतै, अगर अहाँके एकटा केलासँ केओ आओर एक गोटे प्रेरित होइ छथि आओर हुनकासँ केओ आओर हेथिन, तऽ ई हमरा लगैत अछि बहुत बड़का चेन बनतै आओर लोक प्रेरित भऽ कऽ मैथिलीके फेरसँ ओहि दिशामे लऽ जेतथि जकरा बिसरि कऽ हमसभ आगू बढ़ि गेल छी। जाइत जाइत एकटा आग्रह साहित्यकार सभसँ सेहो करब जे अपन अपन पोथी मिथिला मिररसँ नीरा फाउंडेशनके दियौ, ताकि जे बच्चा सभ छथि, जे सभ नीक करतथि, हुनका सभके हमसभ ई पोथी दऽ सकियनि। आओर कोशिश करब जे मिथिला मिररके जरूर ई पोथी दियै। पाइ नहि, बस पोथी चाही हमरा सबके, ताकि हमसब ई मैथिलीके जे ई श्रृंखला शुरू केलहुँ हेँ ओ आगू धरि लऽ जा सकी।